स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा उपस्थित छी आजुक किछु मुख्य खबर के संग। सबसे पहले अपने सबके बताबी तऽ मधेपुर प्रखंड के भखराइन पंचायत से ई पहिल खबर अछि, जतऽ मनरेगा एवं प्रधानमंत्री आवास योजना के जांच जिला समाहर्ता के द्वारा गठित टीम के द्वारा कयल गेल। जांच टीम में सीनियर डिप्टी कलेक्टर सह प्रभारी जिला पंचायती राज पदाधिकारी शैलेंद्र कुमार एवं स्थानीय क्षेत्र अभियंत्रण संगठन झंझारपुर सहायक अभियंता संजय कुमार छलाह। दुनू अधिकारी मनरेगा योजना से मध्य विद्यालय भखराइन में भेल मिट्टीकरण कार्य के जांच कयलनि एवं प्रधानमंत्री आवास योजना के तहत बनल घर के जे लाभार्थी सब छथि हुनका सबसँ गप सेहो कयलनि। ओहिठाम मौका पर मधेपुर मनरेगा पीओ गोपाल कृष्ण, भखराइन पंचायत के मुखिया नरेंद्र कुमार झा एवं पंचायत सचिव गंगा प्रसाद राउत सेहो उपस्थित छलाह। दोसर खबर अपने सबके बताबी जे मधेपुर प्रखंड के बाथ पंचायत से अछि। एतऽ 5 दिवसीय कार्तिक पूजनोत्सव के कार्यक्रम पूर्ण हर्ष आ उल्लास के संग प्रारंभ भऽ गेल अछि। एहि पूजा के आयोजन दिनांक 25 नवंबर से लऽ के 1 दिसंबर तक अछि। ई पूजा एहिठाम विगत अनेको वर्ष से मनायल जा रहल अछि। एहि पूजा के पूरा विधि विधान से मनबै के गप ओहिठुमका पुजारी संग गामक कतेक गणमान्य व्यक्ति कहलनि। संगे कोरोना काल में जे जरूरी गाइडलाइन छै तकर पालन सेहो कयल जा रहल अछि। पूजा समिति के अध्यक्ष राजू झा, कोषाध्यक्ष मंटू झा, संगे सदस्य विष्णुकांत झा, भगवानजी झा, गौरीशंकर झा, रघुवर झा, आचार्य पंडित मिथिलेश झा, सहयोगी पंडित शिवेंद्र कुमार झा, राहुल कुमार झा, पुजारी हरि कुमार झा, सहायक पुजारी बासुकी झा सब कियो पूर्ण रूप से एहि पूजा के सफल बनबै के प्रयास में निरंतर जुटल छथि। आगू के खबर बताबी तऽ मधेपुर हर्षपति सिंह महाविद्यालय पर स्नातक द्वितीय खंडक परीक्षा प्रारंभ भऽ गेल अछि। एतऽ झंझारपुर जनता कॉलेज के विद्यार्थी सभक परीक्षा केंद्र बनाओल गेल अछि। प्रथम दिनक प्रथम पाली में रसायन शास्त्र व राजनीति शास्त्र प्रतिष्ठा के परीक्षा भेल। ओतहिए दोसर पाली में इतिहास प्रतिष्ठा के तृतीय पेपर के परीक्षा भेल। केंद्र अधीक्षक सह प्राचार्य उमेश कुमार चौधरी कहलनि जे कड़ा सुरक्षा के बीच कदाचार मुक्त परीक्षा लेल जा रहल अछि। कोरोना गाइडलाइंस के पूरा पालन एहिठमा कयल जा रहल अछि। एकटा बेंच पर 2टा विद्यार्थी के बैसै के अनुमति अछि। परीक्षा नियंत्रक रंजन कुमार ठाकुर कहलनि जे प्रथम पाली में 127 आ दोसर पाली में 277 टा विद्यार्थी परीक्षा देलाह। 25 नवंबर से 5 दिसंबर तक ऑनर्स पेपर के परीक्षा एवं ओकर बाद 18 दिसंबर तक सब्सिडी विषय के परीक्षा चलत। एखुनका लेल बस एतबी। एक बेर पुनः उपस्थित हैब किछु नव खबर के संग। ताब तक देखैत रही मिथिला 24/7। जो एखन तक चैनल के सब्सक्राइब नहीं केने होय तऽ चैनल के सब्सक्राइब अवश्य कऽ ली। खबर अगर नीक लगैत हुए तऽ वीडियो के लाइक करी, शेयर करी। कोनो सुझाव हुए तऽ कमेंट बॉक्स में अवश्य लिखी। धन्यवाद।